नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग। महोत्तरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण से शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि त ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल से एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै त मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तरवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव वीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनिदिन कारागार पहुँच के मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खानेपानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदीबंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भ क काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लगी भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगि लगी भेल इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी, स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगि लगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भ रहल प्रहरी जानकारी देने अछि त आगि लगी के कारण समेत अखन खुजऽ नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नवंबर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नवंबर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमांडू के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाब जन स्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउवा सरकार की 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनिदिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मध्यनजर करैत आगामी दिन में थप नीक काज करब प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भरि के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। 531,000 त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्येक फरक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो संयुक्त सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले। र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त हुन्छ भनेदेखिलाई यो संयुक्त सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सबल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ कि भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टीबाट समस्या आउने भयो दुईवटा पार्टीमा। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ। र मेरो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्मत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंकाथल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करते प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमंत्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्बत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छन्, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पहिला गरेको छ, जोगाएको। यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छैन, नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा गर्नुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन, नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ, मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा छ। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के प्रसेनता शंखधर साखवा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने संगे पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आना निर्णय क कार्यान्वयन में अन्य छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारत से नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य से बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 नंबर के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगर पालिका 9 बरधावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवासे के बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जीतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19 टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19 टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398 टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति करत संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति करक कंपनी रहल है। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सबगोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग। बहतरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भऽ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण से शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि त ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल से एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै त मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तलवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भऽ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव बीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनिदिन कारागार पहुँच कऽ मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खानेपानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदीबंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भ क काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लगी भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगिलगी भेल इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी, स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगिलगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भ रहल प्रहरी जानकारी देने अछि त आगिलगी के कारण समेत अखन खुजल नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नोभेम्बर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभागो आब नोभेम्बर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमाडौँ के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाब जनस्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउवा सरकार की 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनि दिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मद्देनजर करैत आगामी दिन में थप नीक काज करब प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीहरूले उहाँलाई आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्यय परक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो संयुक्त सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले, र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त हुन्छ भनेदेखिलाई यो संयुक्त सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सबल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टीपर समस्या आउने भयो दुईवटा पार्टीमा। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देउवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंकाखल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना केने विशेष समारोह के संबोधन करैत प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमन्त्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहिचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्बन्ध के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छन्, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा, संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पहिला गरेको छ, जोगाएको। त्यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा गर्नुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन, नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ। मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा, यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा सब। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्बन्ध के प्रसेनता शंखधर साखपा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने सँगै पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्बन्ध के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आन निर्णय क कार्यान्वयन में अन्य छलनि। भाइटिका मनाबऽ लेल भारत सँ नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य सँ बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 number के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगरपालिका 9 वर्धावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जेतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति कर संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति कर कंपनी रहल। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग। महोत्तरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर वीरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भऽ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण से शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि तऽ ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल से एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै तऽ मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तरवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भऽ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव वीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनि दिन कारागार पहुँच कऽ मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खानेपानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदी बंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भऽ कऽ काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लगी भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगि लगी भेल इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी, स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगि लगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। तऽ आगि लगी के कारण समेत अखन खुजऽ नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नवंबर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नवंबर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमांडू के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाब जन स्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउवा सरकार की 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनि दिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मध्यनजर करैत आगामी दिन में थप नीक काज करब प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीले आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्ययपरक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो संयुक्त सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले, र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त उसो भनेदेखिलाई यो संयुक्त सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सफल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टी पर समस्या आउनै भयो दुईवटा पार्टीको। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देउवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंकाथल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करते प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमंत्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्वत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छन्, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पैदा गरेको छ, जोगाएको छ। त्यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा गर्नुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन, नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ, मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा, यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा सब। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल संबद्ध के प्रसेनता शंखधर साखपा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने सँगै पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्बद्ध के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आन निर्णय क कार्यान्वयन में अनने छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारतसँ नेपाल आबि रहल कार दुर्घटनामे पड़ि कऽ 2 गोटेके मृत्यु भेल अछि। भारतके पंजाब राज्यसँ बढ़नी नाका होइत घर आबि रहल बीपी 10 जे एन 6199 कार यूपी 47 टी 2703 नंबरके रोडवेज बस एक आपसमे ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटनामे पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगरपालिका 9 बरधावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवासे के बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जीतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति कर संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति कर कंपनी रहल। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़ि कऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग। बहतरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़ि कऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भऽ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण से शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि त ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल से एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै त मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तरवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भऽ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव वीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनिदिन कारागार पहुँच के मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खाने पानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदीबंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भ क काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लगी भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगि लगी भेल इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी, स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगि लगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। आगि लगी के कारण समेत अखन खुजऽ नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नोभेम्बर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नोभेम्बर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमाडौँ के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाव जनस्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनिदिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मद्देनजर करैत आगामी दिन में थप नीक काज कर प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीवाद आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्यय परक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो संयुक्त सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त उसो भनेदेखिलाई यो संयुक्त सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सबल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टीपर समस्या आउने भयो दुईवटा पार्टीमा। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो मेरो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंकाथल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करते प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमंत्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहिचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्वत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रीय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छन्, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पैदा गरेको छ, जोगाएको छ। त्यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा रहनुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन, नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ। मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा, यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा सब। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के प्रसेनता शंखधर साखपा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने सँगै पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आन निर्णय क कार्यान्वयन में अन्य छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारत सँ नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य सँ बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 number के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगरपालिका 9 वर्धावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवासे के बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जीतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरीद्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में आप अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ये कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19 टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398 टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति करत संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति करक कंपनी रहल। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग। महोत्तरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण से शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि त ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल से एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै त मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तरवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव बीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनि दिन कारागार पहुँच के मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खानेपानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदीबंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भ क काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लगी भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगि लगी भेल इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी, स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगि लगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भ रहल प्रहरी जानकारी देने अछि त आगि लगी के कारण समेत अखन खुजल नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नवंबर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नवंबर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमाडौँ के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आव संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाव जनस्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छन्। नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनिदिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मद्देनजर करैत आगामी दिन में थप नीक काज करब प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीले आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्येक फरक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो सम्मिलित सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले। र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त उसो भनेदेखिलाई यो सम्मिलित सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सफल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टीपर समस्या आउनै भयो दुईवटा पार्टीमा। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देउवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंका खल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करते प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमंत्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहिचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्वत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छन्, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पैदा गरेको छ, जोगाएको छ। यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा गर्नुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्नेछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन, नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन किन प्रधानमन्त्रीको हैसियतले, निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ। मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा, यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा छ। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल संवत के प्रसेनता शंकधर साखपा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने संगे पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल संवत के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आना निर्णय क कार्यान्वयन में अन्य छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारत सँ नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य सँ बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 number के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगरपालिका 9 वर्धावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जीतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति करत संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति करक कंपनी रहल। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़ि कऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग। बहतरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़ि कऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भऽ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण सँ शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि तऽ ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल से एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै त मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तलवार प्रहार केने आ एक राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भऽ रहल डीएसपी जयसवार के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव वीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनिदिन कारागार पहुँच के मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खानेपानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदी बंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भ क काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लगी भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगि लगी भेल इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगि लगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। आगि लगी के कारण समेत अखन खुजऽ नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नवम्बर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नवम्बर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमांडू के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाव जनस्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा सरकार की 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनिदिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मद्देनजर करैत आगामी दिन में थप नीक काज करब प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीवाद आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्यय परक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो सम्मिलित सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त उसो भनेदेखिलाई यो सम्मिलित सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सबल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टी पर समस्या आउने भयो एउटा पार्टीमा। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो मेरो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंकाथल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करते प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमंत्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहिचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्वत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छन्, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पहिला गरेको छ, जोगाएको छ। त्यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा गर्नुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन, नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ। मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा, यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा छ। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के प्रसेनता शंखधर साखवा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने सँगै पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आना निर्णय क कार्यान्वयन में अन्य छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारत सँ नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य सँ बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 number के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगरपालिका 9 वर्धावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जीतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति करत संस्था रहल अछि तऽ किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति करक कंपनी रहल अछि। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग। महोत्तरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भऽ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण सँ शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि तऽ ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल सँ एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै तऽ मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तरवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भऽ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव वीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनिदिन कारागार पहुँच कऽ मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खानेपानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदीबंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भऽ कऽ काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लगी भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगि लगी भेल इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी, स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग सँ 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगि लगी सँ भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि तऽ आगि लगी के कारण समेत अखन खुजऽ नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता सँ देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नोभेम्बर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नोभेम्बर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमाडौँ के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाव जनस्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छन्। नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा सरकार की 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनि दिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मध्यनजर करैत आगामी दिन में थप नीक काज करब प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीले उहाँलाई आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्येक फरक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो संयुक्त सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले। र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त उसो भनेदेखिलाई यो संयुक्त सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सबल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टी पर समस्या आउने भयो दुईवटा पार्टी। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देउवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंकाथल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करते प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमंत्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहिचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्वत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छन्, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पहिला गरेको छ, जोगाएको। त्यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा गर्नुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन। नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ। मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा, यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा छ। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के प्रसेनता शंकधर साखपा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने संगे पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आना निर्णय क कार्यान्वयन में अन्य छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारत सँ नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य सँ बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 number के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगरपालिका 9 वर्धावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जीतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति करत संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति करक कंपनी रहल। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग। बहतरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण से शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि त ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल से एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै त मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तरवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव वीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनि दिन कारागार पहुँच के मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खानेपानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदी बंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भ क काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लागि भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगिलगी भेल। इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी, स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगिलगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। आगिलगी के कारण समेत अखन खुजऽ नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नवम्बर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नवम्बर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने। संगे शुक्र दिन राति से काठमांडू के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाब जनस्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनि दिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मद्देनजर करैत आगामी दिन में थप नीक काज कर प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीले आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्यय परक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईटा पार्टीको जो सम्मिलित सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले। र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त उसो भनेदेखिलाई यो सम्मिलित सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सफल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टी पर समस्या आउनै भयो दुईवटा पार्टीमा। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंकाथल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करते प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमंत्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्वत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छन्, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पैदा गरेको छ, जोगाएको छ। यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा गर्नुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन, नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ। मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा, यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा छ। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के प्रसेनता शंखधर साखवा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने सँगै पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आना निर्णय क कार्यान्वयन में अन्य छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारत सँ नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य सँ बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 number के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगरपालिका 9 वर्धावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवासे के बेलबसवा के कन्या शारदा बेलबसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जीतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति करत संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति करक कंपनी रहल। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रशंसा। महोत्तरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भऽ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण से शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि त ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल से एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै त मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तरवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भऽ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव वीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनिदिन कारागार पहुँच के मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खानेपानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदी बंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भऽ कऽ काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लागि भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगिलगी भेल। इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी, स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगि से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। आगि लगी के कारण समेत अखन खुजऽ नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नोभेम्बर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नोभेम्बर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमाडौँ के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाब जनस्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनि भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मद्देनजर करैत आगामी दिन में थप नीक काज करब प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीहरूले आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्यय परक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो संयुक्त सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले। र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त उसो भनेदेखिलाई यो संयुक्त सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सबल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टी पर समस्या आउने भयो दुईवटा पार्टीको। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देउवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंकाथल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करते प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमंत्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहिचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्वत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छन्, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पैदा गरेको छ, जोगाएको छ। त्यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा गर्नुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन, नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ। मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा, यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा सब। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के प्रसेनता शंकधर साखपा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने सँगै पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आना निर्णय क कार्यान्वयन में अन्य छलनि। भाइटिका मनाबऽ लेल भारत सँ नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य सँ बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 number के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगरपालिका 9 बरधावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवासे के बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जीतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में आप अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति करत संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति करक कंपनी रहल। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सबगोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग। बहतरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर वीरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण से शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि त ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल से एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै त मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तलवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव वीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनि दिन कारागार पहुँच के मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खानेपानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदीबंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भ क काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लगी भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगि लगी भेल इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगि लगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भ रहल प्रहरी जानकारी देने अछि त आगि लगी के कारण समेत अखन खुजब नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नवम्बर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नवम्बर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमांडू के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाब जनस्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउवा सरकार की 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनि दिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मद्देनजर करैत आगामी दिन में थप नीक काज करब प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीवाद आलोचना गरेका छन्। त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्ययपरक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो संयुक्त सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले। र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त हुन्छ भनेदेखिलाई यो संयुक्त सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सबल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टीपर समस्या आउने भयो दुईवटा पार्टीमा। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंका खल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करते प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमंत्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्वत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छन्, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पैदा गरेको छ, जोगाएको छ। यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा गर्नुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन, नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ। मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा, यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा सब। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के प्रसेनता शंखधर साखवा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने संगे पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आना निर्णय क कार्यान्वयन में अन्य छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारत से नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य से बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 41 टी 2703 नंबर के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगर पालिका 9 बरधावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवासे के बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जीतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19 टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19 टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398 टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति करत संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति करक कंपनी रहल है। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग। महोत्तरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण सँ शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि त ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल सँ एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै त मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तलवार प्रहार केने आ एक राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहिचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव वीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनिदिन कारागार पहुँच के मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खानेपानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदीबंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भ क काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लगी भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगिलगी भेल इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी, स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगिलगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। आगिलगी के कारण समेत अखन खुजल नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नवम्बर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नवम्बर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमांडू के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाव जनस्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउवा सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर 100 दिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मद्देनजर करैत आगामी दिन में थप नीक काज करब प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीवाद आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्यय परक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो संयुक्त सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त उसो भनेदेखिलाई यो संयुक्त सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सफल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टी पर समस्या आउने भयो दुईवटा पार्टीको। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देउवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंकाथल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करैत प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमन्त्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहिचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्बत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल हिनकर लिपिकार आफ्नै लिपि मानेका छन्। यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा, संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पहिला गरेको छ, जोगाएको छ। त्यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा गर्नुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन। नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ। मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा, यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा छ। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्बत के प्रसेन्ता शंखधर साखपा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने सँगै पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्बत के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आना निर्णय क कार्यान्वयन में अन्य छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारत सँ नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य सँ बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 number के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगरपालिका 9 वर्धावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जीतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरीद्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति कर संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति कर कंपनी रहल। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग। बहतरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण से शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि त ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल से एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै त मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तरवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव वीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनि दिन कारागार पहुँच के मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खानेपानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदीबंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भ क काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लगी भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगि लगी भेल इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगि लगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। आगि लगी के कारण समेत अखन खुजल नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नवम्बर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नवम्बर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमांडू के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाब जन स्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउवा सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनि दिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मद्देनजर करैत आगामी दिन में थप नीक काज करब प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीले आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्यय परक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो संयुक्त सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले। र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त उसो भनेदेखिलाई यो संयुक्त सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सबल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ कि भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टीपर समस्या आउने भयो दुईवटा पार्टीमा। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देउवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नै भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंका थल यल्ले शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करते प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमंत्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहिचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्वत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छन्, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पहिला गरेको छ, जोगाएको। त्यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नुभएको कुरा गर्नुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन, नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ। मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा, यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा सब। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल संबद्ध के प्रसेनता शंखधर साखपा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने सँगै पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल संबद्ध के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आन निर्णय क कार्यान्वयन में अनले छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारत सँ नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य सँ बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 number के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगरपालिका 9 बरधावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जीतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19 टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19 टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398 टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति करत संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति करक कंपनी रहल है। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग सँ। महोत्तरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भऽ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण सँ शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि तऽ ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल सँ एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै तऽ मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तरवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भऽ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव वीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनिदिन कारागार पहुँच के मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खानेपानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदी बंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भ क काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लागि भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगिलगी भेल। इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी, स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगिलगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। आगिलगी के कारण समेत अखन खुजल नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नवम्बर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नवम्बर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमांडू के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाव जनस्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउवा सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनिदिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मद्देनजर करैत आगामी दिन में थप नीक काज कर प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीवाद आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्यय परक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो संयुक्त सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले। र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त उसो भनेदेखिलाई यो संयुक्त सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सफल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टी पर समस्या आउनै भयो दुईवटा पार्टीमा। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ। र मेरो हाम्रो मेरो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंकाथल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना केने विशेष समारोह के संबोधन करैत प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमंत्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहिचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्वत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रीय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छौँ, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पैदा गरेको छ, जोगाएको छ। त्यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा रहनुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन, नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ। मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा, यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा छ। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के प्रसेनता शंखधर साखपा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने सँगै पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आन निर्णय क कार्यान्वयन में अन्य छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारत सँ नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य सँ बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 number के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगरपालिका 9 वर्धावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवासे के बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जेतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19टा कंपनी संगे रूस चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398 टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति करत संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति करक कंपनी रहल। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रशंसा। महोत्तरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण से शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि त ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल से एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै त मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तरवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव वीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनिदिन कारागार पहुँच के मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खानेपानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदी बंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भ क काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लागि भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगिलगी भेल। इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी, स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगिलगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। आगिलगी के कारण समेत अखन खुजल नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नवंबर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभागो आब नवंबर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमाडौँ के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आव संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाव जनस्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छन्। नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा सरकार की 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनिदिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मध्यनजर करैत आगामी दिन में थप नीक काज करब प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीवाद आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्यय परक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो संयुक्त सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त उसो भनेदेखिलाई यो संयुक्त सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सफल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टी पर समस्या आउने भयो दुईवटा पार्टीको। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देउवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंकाथल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करते प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमंत्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहिचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्वत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छन्, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पहिला गरेको छ, जोगाएको छ। त्यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा गर्नुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन, नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ। मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा, यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा सब। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के प्रसेनता शंकधर साखपा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने सँगै पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आना निर्णय क कार्यान्वयन में अन्य छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारत सँ नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य सँ बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 number के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगरपालिका 9 बरधावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवासे के बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जीतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति करत संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति करक कंपनी रहल। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सबगोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग। बहतरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण से शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि त ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल से एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै त मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तलवार प्रहार केने आ एक राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भऽ रहल डीएसपी जयसवार के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव वीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनि दिन कारागार पहुँच के मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खाने पानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदीबंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भऽ कऽ काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लगी भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगि लगी भेल इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगि लगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि त आगि लगी के कारण समेत अखन खुजऽ नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नवम्बर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नवम्बर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमांडू के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाव जनस्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउवा सरकार की 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनि दिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मद्देनजर करैत आगामी दिन में थप नीक काज करब प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीले आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्यय परक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो संयुक्त सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले। र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त उसो भनेदेखिलाई यो संयुक्त सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सबल पार्नको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टी पर समस्या आउनै भयो एउटा पार्टीमा। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्मत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंका थल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करते प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमंत्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहिचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्बत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छन्, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पैदा गरेको छ, जोगाएको छ। यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा गर्नुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन, नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ। मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा, यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा सब। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के प्रसेनता शंखधर साखपा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने संगे पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आना निर्णय क कार्यान्वयन में अन्य छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारत सँ नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य सँ बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 number के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगरपालिका 9 वर्धावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जीतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति करत संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति करक कंपनी रहल। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग। बहतरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण से शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि त ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल से एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै त मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तरवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव वीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनि दिन कारागार पहुँच के मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खानेपानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदी बंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भ क काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लागि भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगिलगी भेल। इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी, स्थानीय बासिन्दा आ हरिवर नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगिलगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भ रहल प्रहरी जानकारी देने अछि त आगिलगी के कारण समेत अखन खुजऽ नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नोभेम्बर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाढ़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नोभेम्बर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमाडौँ के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाव जनस्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनिदिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मद्देनजर करैत आगामी दिन में थप नीक काज करब प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीवाद आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्यय परक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो संयुक्त सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त उसो भनेदेखिलाई यो संयुक्त सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सफल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टी पर समस्या आउने भयो दुईवटा पार्टीको। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देउवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंकाथल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करैत प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमंत्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहिचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्वत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छन्, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पैदा गरेको छ, जोगाएको छ। त्यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु। र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन, नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ। मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा, यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा छ। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के प्रसेन्ता शङ्कधर साखपा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने सँगै पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आना निर्णय क कार्यान्वयन में अन्य छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारत सँ नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य सँ बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 number के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगरपालिका 9 वर्धावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जीतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति कर संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति कर कंपनी रहल। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़ि कऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रशंसा। बहतरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़ि कऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण से शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि त ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल से एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै त मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तरवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव वीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनिदिन कारागार पहुँच के मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खानेपानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदीबंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भ क काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लगी भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगि लगी भेल इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगि लगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भ रहल प्रहरी जानकारी देने अछि त आगि लगी के कारण समेत अखन खुजल नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नोभेम्बर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नोभेम्बर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमांडू के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाब जनस्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउवा सरकार की 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनिदिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मद्देनजर करैत आगामी दिन में थप नीक काज कर प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीले आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्यय परक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईटा पार्टीको जो संयुक्त सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले। र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त उसो भनेदेखिलाई यो संयुक्त सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सबल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टीबाट समस्या आउनै भयो दुईवटा पार्टीमा। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंका थल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करते प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमंत्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्वत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छन्, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पहिला गरेको छ, जोगाएको। त्यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा गर्नुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन, नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ, मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा सब। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के प्रसेनता शंखधर साखवा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने संगे पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आना निर्णय क कार्यान्वयन में अन्य छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारत से नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य से बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 number के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगरपालिका 9 वर्धावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवासे के बेलबसवा के कन्या शारदा बेलबसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जेतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19 टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19 टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398 टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति करत संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति करक कंपनी रहल है। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग। बहतरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण से शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि त ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल से एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै त मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तलवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव बीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनि दिन कारागार पहुँच के मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खानेपानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदी बंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भ क काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लागि भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगिलगी भेल। इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी, स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगि लगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। आगि लगी के कारण समेत अखन खुजब नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नोभेम्बर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नोभेम्बर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमाडौँ के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाब जनस्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा सरकार की 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनि भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मद्देनजर करैत आगामी दिन में थप नीक काज करब प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीहरूबाट आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्यय परक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो संयुक्त सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त उसो भनेदेखिलाई यो संयुक्त सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सफल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टी पर समस्या आउनै भयो दुईवटा पार्टीको। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देउवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंकाथल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करते प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमंत्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहिचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्वत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छन्, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पैदा गरेको छ, जोगाएको छ। त्यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा गर्नुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन, नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ। मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा, यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा छ। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के प्रसेनता शंकधर साखपा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने संगे पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आना निर्णय क कार्यान्वयन में अन्य छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारत सँ नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य सँ बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 number के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगरपालिका 9 वर्धावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जीतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति कर संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति कर कंपनी रहल। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग। महोत्तरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण से शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि त ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल से एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै त मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तरवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव वीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनिदिन कारागार पहुँच के मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खाने पानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदी बंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भ क काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लागि भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगि लगी भेल इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगि लगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। आगि लगी के कारण समेत अखन खुजल नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नोभेम्बर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नोभेम्बर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमांडू के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाब जनस्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनिदिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मद्देनजर करैत आगामी दिन में थप नीक काज करब प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीवाद आलोचना गरेका छन्। त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्ययपरक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो संयुक्त सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले, र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त उसो भनेदेखिलाई यो संयुक्त सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सबल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टी पर समस्या आउने भयो दुईवटा पार्टी। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देवा कोनो क्षेत्र समस्याविहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंकाथल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करते प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमंत्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्वत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छन्, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पहिला गरेको छ, जोगाएको छ। त्यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा गर्नुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन, नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ। मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा सब। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के प्रसेनता शंखधर साखवा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने सँगै पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्वत के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आना निर्णय क कार्यान्वयन में अन्य छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारत सँ नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य सँ बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 नंबर के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगर पालिका 9 बरधावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवासे के बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जीतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19 टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19 टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398 टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति करत संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति करक कंपनी रहल। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग। बहतरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण से शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि त ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल से एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै त मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तरवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव बीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनिदिन कारागार पहुँच के मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खानेपानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदीबंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भ क काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लगी भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगि लगी भेल इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी, स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगि लगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भ रहल प्रहरी जानकारी देने अछि त आगि लगी के कारण समेत अखन खुजऽ नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नोभेम्बर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नोभेम्बर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमाडौँ के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाब जनस्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउवा सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनि भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मद्देनजर करैत आगामी दिन में थप नीक काज करब प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भरि के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीले उहाँलाई आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्येक फरक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो संयुक्त सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले, र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त उसो भनेदेखिलाई यो संयुक्त सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सबल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टीपर समस्या आउनै भयो दुईवटा पार्टीमा। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देउवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंका खल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करते प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमन्त्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहिचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्बन्ध के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल हिनकर आफ्नै लिपि मानेका छन्। यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा, संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पैदा गरेको छ, जोगाएको छ। यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा गर्नुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन। नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ। मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा, यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली यो हाम्रा छ। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्बन्ध के प्रसेनता शंखधर साखवा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने संगे पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल सम्बन्ध के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आना निर्णय क कार्यान्वयन में अन्य छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारत सँ नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य सँ बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 number के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगरपालिका 9 वर्धावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जीतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति करत संस्था रहल त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति करक कंपनी रहल। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग। महोत्तरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भऽ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण से शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि तऽ ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल से एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै तऽ मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तरवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भऽ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव वीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनि दिन कारागार पहुँच कऽ मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खानेपानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदी बंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भऽ कऽ काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लागि भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगिलगी भेल इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी, स्थानीय बासिन्दा आ हरिवर नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगिलगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि तऽ आगिलगी के कारण समेत अखन खुजऽ नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नवम्बर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नवम्बर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमांडू के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाब जन स्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउवा सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनि दिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मद्देनजर करैत आगामी दिन में थप नीक काज करब प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीवाद आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्यय परक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो सम्मिलित सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी छन् अहिले र साथसाथै उहाँहरूको पनि के छ अन्त उसो भनेदेखिलाई यो सम्मिलित सरकारलाई पुरा समयसम्मका लागि यसलाई सफल पार्नुको लागि सबै साथीभाइहरूले मलाई भनेका छन्, पार्टीका साथीहरूले पनि केही समस्या आउँछन्, समस्या समाधान हुनसक्छ के भन्दा समस्याविहीन समाज छैन, समस्याविहीन ठाउँ छैन, समस्याविहीन परिवार त छैन भने पार्टी पर समस्या आउने भयो दुईवटा पार्टीको। त्यसै कारण समस्याहरू समाधान गर्न हामीहरूले लाग्नुपर्छ र मेरो हाम्रो पार्टी नेपाली काङ्ग्रेसमा कुनै पनि किसिमको अपराध हुने छैन। समस्या समाधानका लागि पुरा पुरा सहयोग हुनेछ भन्ने विश्वास गर्न चाहन्छु। अहिना देउवा कोनो क्षेत्र समस्या विहीन नहि भेल कहैत पार्टी भीतर देखल गेल समस्या सब समाधान करब जिक्र केलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल के मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकत जिक्र केने छथि। नेपाल सम्वत 1145 नयाँ वर्ष के अवसर में नेपाल भाषा मंकाथल यन्ने शनिदिन ललितपुर के पाटन में आयोजना के विशेष समारोह के संबोधन करैत प्रधानमंत्री ओली सबक संस्कृति पावन के सम्मान करैत मौलिक भाषा संस्कृति ऊपर सब गोटे गर्व कर सकैत अछि। प्रधानमंत्री ओली नेवारी संस्कृति आ भाषा नेपाल के एकटा समृद्धि संस्कृति आ विशेष पहिचान के विषय बनल जिक्र सेहो केलनि। नेपाल सम्वत के कामकाज के भाषा में प्रभावकारी कार्यान्वयन, राष्ट्रिय विभूति शंखधर साखवा के विषय में अध्ययन अनुसंधान कर विषय तथा ऐच्छिक विषय के रूप में नेपाल भाषा के समेत समावेश कर जेहन मांग सब सकारात्मक रहल। आफ्नै लिपि मानेका छन्, यो आयातित लिपि होइन। यसले अरू पनि भाषा संस्कृति र लिपिहरू यो संस्कृतिले पहिला गरेको छ, जोगाएको छ। त्यसमा हामीले गर्व गर्नुपर्दछ र यसलाई निरन्तर रूपमा सेलिब्रेट गर्नुपर्छ। कक्षामा कुन कुन भाषालाई ऐच्छिक भाषामा राखिएको छ र नेवार अथवा नेपाल भाषालाई पनि ऐच्छिक भाषाको रूपमा राख्ने भनेर आफूले निवेदन दिइसक्नु भएको कुरा गर्नुपर्छ। त्यसलाई अब म मन्त्री परिषदमा पनि छलफल गर्दैछु, साथीहरूसँग छलफल गर्नेछु र यस सम्बन्धमा अरू भाषा ऐच्छिक भाषामा हुन्छ भने ऐच्छिक भाषामा नेपाल भाषा पनि राख्दा कुनै नोक्सान पर्ने कुरा होइन, नेपाल भाषालाई पनि राख्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। अहिले निर्णय गर्नुभन्दा अगाडि मैले बोल्नु त्यति राम्रो हुँदैन, किन प्रधानमन्त्रीको हैसियतले निर्णय गर्नुपर्ने ठाउँमा निर्णय नगरिकन बोल्दा त्यति राम्रो हुँदैन। तर मेरो यसमा ध्यान गएको छ। मलाई नेपाल भाषासँग प्रेम छ, नेपाल संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिसँग, नेपाली संस्कृतिका विभिन्न पक्षहरूसँग मेरो प्रेम छ, मलाई माया लाग्छ, यिनीहरू बचाउनुपर्छ भन्ने लाग्छ। किन सबै भाषा, सबै संस्कृति नेपाली, सबै हाम्रा वाद्यवादन, सबै गीत, सबै लय, सबै भाका, सबै भाषा यी सबै हाम्रा नेपाली र लिपिहरू नेपाली, यो हाम्रा छ। विक्रम सम्वत 2056 अगहन 2 गते कृष्ण प्रसाद भट्टराई के नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल संवत के प्रसेनता शंखधर साखपा के राष्ट्रिय विभूति मान्यता देने सँगै पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व के तत्कालीन सरकार नेपाल संवत के राष्ट्रिय मान्यता दैत सरकारी कामकाज में प्रयोग में आन निर्णय क कार्यान्वयन में अनने छलनि। भाइटीका मनाबऽ लेल भारत सँ नेपाल आबि रहल कार दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत के पंजाब राज्य सँ बढ़नी नाका होइत घर आबि रहल BP 10 JN 6199 car UP 47 T 2703 number के रोडवेज बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि कऽ कपिल वस्तु बाणगंगा नगरपालिका 9 वर्धावा के दिनेश बेलवासे आ गैडाकोट नगरपालिका वडा नंबर 6 के अनिल सापकोटा के निधन भेल थाना पंचपेडवा बलरामपुर प्रेस विज्ञप्ति मार्फत जानकारी करौने अछि। कार में सवार मृतक बेलवसवा के कन्या शारदा बेलवसा आ संगे बाणगंगा नगरपालिका जीतपुर रनिहार 4 निवासी टेक बहादुर संगे हिनकर कन्या धनकला घायल रहल बलरामपुर प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। टुडे समाचार में अपन राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका भारत के 19टा कंपनी सबके रूस में हथियार सहित अन्य सामान आपूर्ति केने आरोप में प्रतिबंध लगौने अछि। ई कंपनी सब 2022 के फरवरी में यूक्रेन में रूस के हमला बाद रूस के हथियार लगायत के सामान आपूर्ति केने अमेरिका के आरोप रहल अछि। भारत के 19टा कंपनी संगे रूस, चीन, मलेशिया, थाईलैंड, टर्की आ यूएई जेहन दर्जनों देश के 398टा कंपनी के अमेरिका प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका के प्रतिबंध कयल गेल में अधिक जेहन इलेक्ट्रॉनिक सामान आपूर्ति करत संस्था रहल है त किछु विमान आ अन्य मशीन के पाट पुर्जा आपूर्ति करक कंपनी रहल है। कनाडा संग संबंध बिगड़ल समय अमेरिका भारतीय कंपनी आ 2 गोटे नागरिक के सेहो प्रतिबंध लगौने अछि। अमेरिका एकटा विज्ञप्ति जारी करैत अपन स्टेट डिपार्टमेंट आ ट्रेजरी डिपार्टमेंट संगे कॉमर्स डिपार्टमेंट ई व्यक्ति संगे कंपनी ऊपर प्रतिबंध लगेने जानकारी करौने अछि। अमेरिका नवंबर 2023 में सेहो भारतीय एकटा कंपनी के रूसी सेना के मदद केने कहैत प्रतिबंध लगौने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मंगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल मुख्य प्रसंग। बहतरी के भंगा में हथियारधारी समूह के आक्रमण में पड़िकऽ एक गोटे घायल भेल अछि। घायल भेल में बंगा नगरपालिका 4 रामनगर बिरता के 45 वर्षक रामबाबू महतो रहल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भऽ रहल महोत्तरी प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल जानकारी देलनि। डीएसपी जायसवाल के अनुसार आइ भिनसर 5 बजे हिनका ऊपर 3 गोटे हथियारधारी समूह आक्रमण केने छल। तरवार के आक्रमण सँ शरीर के 2 ठाम में घाव लागल अछि त ओ स्थानीय चाय दोकानदार सेहो रहल छथि। चाय दोकान खोलि रहल समय अचानक हिनका ऊपर आक्रमण भेल स्थानीय प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। घटनास्थल सँ एकटा मोटरसाइकिल तरवार के खोल समेत बरामद कयल गेलै त मोटरसाइकिल में आयल हथियारधारी अचानक तलवार प्रहार केने आ 1 राउंड गोली समेत प्रहार केने प्रत्यक्षदर्शी सबके दावी रहल अछि। यद्यपि गोली हिनका नहि लागल स्थानीय सब दावी केलनि। गोली चलल अखन यकीन नहि भेल आ बुझबाक काज भऽ रहल डीएसपी जायसवाल के कहब रहल छल। एम्हर आक्रमण केने गांव के 3 गोटे रहल पहचान समेत भेल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव वीरगंज स्थित कारागार के अनुगमन केने छनि। शनिदिन कारागार पहुँच के मंत्री यादव ओतुका समस्या संबंध में जानकारी लेलथि। एहि अवसर में कैदी बंदी सब कारागार में खाने पानी के अभाव रहल, शौचालय एकटा मात्र रहल, भानसा में समेत छाना नहीं रहल लगायत के समस्या रखने आ अपने तत्काले ई समस्या समाधान के लेल काज शुरू कर स्थानीय निकाय के आग्रह समेत केने मंत्री यादव जानकारी करौलनि। स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ प्रहरी प्रशासन सहित कारागार में पहुँचल ओ ई समस्या सब तत्काल समाधान होबय जेहन काज कर संचार कर्मी सबके प्रतिक्रिया देलनि। एहि अवसर में मंत्री यादव कारागार प्रशासन के कैदीबंदी के आधारभूत आवश्यकता के पूर्ति कर दिशा में सचेत भ क काज कर निर्देशन सेहो देने छथि। सर्लाही के बरहतवा बाजार के एकटा किराना दोकान में आगि लगी भेल अछि। बरहतवा नगरपालिका 4 किशुन दास के घर में नरेश शाह चलबैत आयल किराना दोकान में बीतल राति आगि लगी भेल इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक गौतम थापा जानकारी देने छनि। आगि सुरक्षाकर्मी, स्थानीय बासिन्दा आ हरिवन नगरपालिका के दमकल के सहयोग से 2 घंटा के प्रयास में मिझायल गेल छल। आगि लगी से भेल क्षति के विवरण लेबक काज अखनो भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। आगि लगी के कारण समेत अखन खुजल नहि सकल अछि। आबऽ लागल हप्ता से देश भरि जाड़ बढ़ मौसम पूर्वानुमान कयल गेल अछि। जलवायु तथा विपद व्यवस्थापनविद डाक्टर धर्मराज उत्प्रेती नोभेम्बर 9 के बाद 3 डिग्री सेल्सियस धरि तापक्रम घटि कऽ जाड़ बढ़त जानकारी देलनि। भारत के मौसम विज्ञान विभाग आब नोभेम्बर 9 तारीख के बाद जाड़ बढ़त संभावना रहल पूर्वानुमान केने संगे शुक्र दिन राति से काठमांडू के तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आइ सेहो देश के किछु स्थान में हल्का वर्षा समेत भेला से जाड़ महसूस भेल अछि। जाड़ शुरू भेल संगे दम, सर्दी, खोखी, बुखार लगायत समस्या आब संगे जाड़ के समय में विभिन्न रोग के जीवाणु हवा में लंबा समय धरि बचला से सतर्कता अपनाव जनस्वास्थ्यविद सब समेत सुझाव देने छनि। नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा सरकार की 100 दिन में नीक काज भेल जिक्र केने छथि। कांग्रेस भरतपुर शनिदिन भरतपुर में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सभापति देउवा लोकतंत्र में सरकार के विरुद्ध आलोचना होनाइ स्वाभाविक रहल जिक्र करैत सरकार के 100 दिन में नीक काज भेल जिक्र केलथि। सरकार के विषय में भेल आलोचना के मद्देनजर करैत आगामी दिन में थप नीक काज कर प्रधानमंत्री के अपने सुझाव देने हिनकर कहब सेहो छल। संगे सभापति देउवा एमाले संघ के गठबंधन में देश भर के कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता सब खुशी रहल धारणा रखलनि त अखन के सरकार के पूरा समय धरि सफल करबाक लेल अपने सब पहल करब हिनकर कहब अछि। पार्टीले आलोचना गरेका छन्, त्यसलाई मैले खराब मान्ने कुरा छैन। आलोचनाहरूलाई पनि के गम्भीरता, आलोचना गम्भीरताहरू पनि प्रत्येक फरक भएर अहिलेको सरकारले ध्यान दिनेछ। म पनि चाहिँ नि ओलीजीलाई ती कुराहरूमा चाहिँ मलाई पनि इन्करेज गर्नेछु, उत्साहित गराउनेछु। त्यसैले चाहिँ नि अहिले दुईवटा पार्टीको जो संयुक्त सरकार बनेको छ, मैले बुझेअनुसार देशभरिकै पार्टीका साथीहरू खुसी